मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ, मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ, अरे मन करे कुछ कुछ, अरे गाल करे पुछ पुछ, अरे मन करे कुछ कुछ, अरे गाल करे पुछ पुछ, मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ, मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ। बाप रे बाप, जखनी से यहाँ के हम बियाह के लेलहुँ हन बुझलियै, तहिया से बुझियौ कि हमर मन पूरा हरियर रहै है, पूरा हरियर। आइ गेल छली के सोनपुर मेला पारी खरीदै लए, लेकिन सुंदर नारी के खरीद के लऽ एली। आइ कियाकि मनपसंद हमरा पारी ओतऽ नहि भेटल, लेकिन सुंदर नारी भेट गेल। अब एकरे अहीँके लऽ कऽ बुझियौ जे अपन जिंदगी जे हम व्यतीत करब। हाँ हाँ हाँ, तो खाली गाना ही गाते रहिए, आगे कुछ मत करिए आप। कियाकि आइ ओ छानि पर अकेले मच्छर मारैत रहै छली का बुझलियै। आइ घर में जे है पूरा सन्नाटा लगै छै, कौआ कुकुर नहि भूकै छल का बुझली। आ कौआ काथी नाहित पड़ैत छलै चौकी पर, झाँख मारैत रहै छली का। लेकिन अब जे यहाँ एलियै तऽ यहाँ लऽ कऽ उगबै, यहाँ लऽ कऽ डूबबै बुझलहुँ, आ दुनू प्राणी हाँ हाँ ही ही करबै बुझलियै, आ सुख से जिंदगी अपन बितेबै। हाँ हाँ वो सब तो ठीक है, लेकिन ये सब आप डांस कितना देर करिएगा या फिर आगे भी कुछ करना है? खुशी से, खुशी से बुझियौ कि हम बेकरार भऽ गेल छी, अहाँ के प्यार में पागल भऽ गेल छी। तो चलिए ना अंदर, देर किस बात का? रुकू ना, रुकू ना, अखनी क्या हुआ? अखनी हमरा जे है पूरा स्ट्रांग हुए दिया, स्ट्रांग। अरे कुश्ती आइ ने काल्हि तऽ लड़बे करबै बुझलहुँ कि नहि, ताहि दुआरे अखनी धीरज बान्हू। अच्छा, हमसे नहीं होगा धीरज, चलिए मेरे साथ अंदर। देखियौ एते किया उगतायल छियै, कते उगतायल छियै अंदर में जाय लए। आइ नहीं तो प्रोटीन के कमी छै हमरा में। सीधे सीधे क्यों नहीं बोलते? 70 साल आपका हो गया इसलिए कुछ कर नहीं पा रहे हैं। देखो यदि एहन बात है तो साँझे से हम दूध के उठाना लगा दै छै का, आ 1 किलो का दूध यहाँ पियब आ 1 किलो का हम पियबै, ओहिमे 2 चम्मच हॉर्लिक्सो डाल देबै। मैं खुद फिट हूँ, ओके? तब काबू होतै ना देह में। सुनिए, मेरे में खुद का फिटनेस खूब है। आप 2 किलो दूध पीजिए, हॉर्लिक्स खाइए, बादाम खाइए, चना खाइए, जो खाना खाइए, बस अभी हमको कुश्ती करना है तो करना है। करिएगा ना? हाँ ठीक है, तो अखने से हम जिम जो है फुला रहे हैं बुझे। 1 2 3 गिनिए। हाँ, गिनिए। हाँ। 1 2 3। हाँ हाँ हाँ, बहुत हो गया, बहुत हो गया। चलिए अब प्रोटीन आया अंदर में। आप पूरा प्रोटीन आ गया। हाँ, तो चलिए अंदर। चलिए चलिए, भगवान ना करे कि अपना दोनों आदमी के जोड़ी को जो है किसी की नजर ना लगे। चल चल चलिए। भगवान करे सबके ससुर दे, लेकिन हमरा सन के ससुर ककरो नहीं दे। आय बुझक त बुढ़बा बुढ़ौरा ई ससुरबा की कोन काज कऽ लेलक नहीं कऽ लेलक। आय ई तऽ हिमताइए वाला बात छै। साला के हमरा गाँव में पूरा गाँव शोर भऽ गेलै जे रौ फलामा तोर ससुर बियाह केलकौ रौ, बियाह केलकौ। बुझक त ई बुढ़ारी में गिढ़ारी करे के की जरूरी छलै? आय अरे एते खगत भऽ गेलै जे ई बुढ़ारी में ई बियाह करतै। आय ई तऽ हिमताइए वाला बात भेलै। बाप रे बाप, नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक हमर। आँय जहिया से हमर साउस मरलै हन तहिया से बुढ़बा सनकि तनकि गेलै हमरा बुझाइया। आँय सनकि तनकि गेलै, गेल छलै सोनपुर पारी खरीदै लए, आ से पारी छोड़िके कहना नारीके लऽ कऽ चलि एलै हन, आ ओकरा लऽ कऽ रखने यए। बाप रे, जाइ छियै कुत्ता कमीना हरामजादाके, ई ससुरबा बेठुल्लाके 10टा बात आइ कहबै, 10टा बात कहबै। आइ पिनकले हमहूँ छियै। सब बीमारी ठीक भऽ जायत, लेकिन पेट झर्री बीमारी ठीक नहीं होत का बुझियौ। नवकी कनिया लेलियै, कहलियै हाँ हाँ ही ही करबै नीक बेजाय, आ से देखियौ वएह कलिया में हमरा पेट झर्री शुरू भऽ गेल। आ से गेल छली दिशा फिरै लए, दिशा फिरै लए गेल छली। आइ बाप रे, कैसे गिर गया? उठिए, देख के नहीं चल रहा था। उठिए उठिए। बाप रे, चश्मा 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 क्या है? चश्मा लीजिए, पहनिए। बस उठिए ना, कैसे गिर गए? देख के नहीं चले क्या? चश्मा चश्मे पर तऽ ठीक छी। यहाँ चश्मा पहिरे के बाद हम संसार देखै छी। क्या हुआ, कैसे गिर गए आप? की कहै छी, पेट झर्री के बीमारी हमरा परेशान केने है। कितना बार बोला कि बाहर के सामान मत खाइए। बाहर के सामान खाने से नहीं हुआ है, अंदर के सामान खाने से हुआ है। बुझे, ये चीज हमको नहीं पचता है। हाँ, जब नहीं पचे है इनका त कथी ला बोल लयल, कथी ला लयल छी? धुर जाओ। एक बार जे बीमारी धल के पेट झड़ी के सुलबाई जे कुथारी निकलाल छलै, भोकंडर भगाल छलै, 12,500 रुपया अब इनका हम इलाज बारी में लगेलिए। ये कौन है? ते दुआरे उपराग दिए ला एली हन यहां, ते दुआरे। अरे उपराग देला तै दुआरे नहीं एलौ। क्या बजावे ला यहां के गेल? हां, बहु के ले त यहां के जे जलन होय है। हाय, हमरा कथि के जलन है दियो, हमरा कथि के जलन है? ये कौन है? से रहित हमरा प्रति यहां के माया दरे त एको दिन हमरा आके कहती जे आओ बाबूजी मुर्गा हमरा घर में बनल है खा लिया। हां, मुर्गा के रखतल जे है, मुर्गा के रखतल। हाय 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 हाय, हां, शरम विचार त हेबे नै करै छै। हां, आ तब जाके बुढ़ा के बड़का घर में अकेले हम जे अपने से खाना बनबै छै चूल्हा पर, कौआ काठी नहीं त चौकी पर सुतल रहै छी, मच्छर मारैत रहै छी। आय भूत बंगला नहीं तो अंगना घर लगै छै। हां हां, अब तै दुआरे देलियै हन हिनका, जब बेचारी चार के रोटी बना के। शरम विचार नहीं होइ छै इनका, शरम विचार नहीं होइ छै। हां, जकरा बेटी जमा रहतै नाइत नातिन रहतै आ तब एहन किरदानी करतै, बुढ़ारी में किधारी करतै। किया नहीं, किया नहीं भैया? हिनका चलते हमरा दुर्छी दुर्छी लोग सब कहै। अहाँ के मन है मटर पनीर खाए के, हमरा मन नहीं। आय, हमरा मन नहीं है घीरा के सब्जी खाए। ये है कौन? भुजिया है हाय हाय हाय, कौन हाय कौन? हम ओकर जमा छियै। हां, ई मेरा दामाद हुआ बुझी। लेकिन बाबूजी ई नीक काज नहीं केलखिन। आप इसको गोर लागिए। नीक काज हम काज ससुर जी हुआ, हम गोर लागे लागे। इसको समझा दीजिए, बदतमीजी से अच्छी बात बात कर नहीं रहा है। वही तो समझा रहे हैं। देखिए तोरी बहनी, अरे जुआन रहे चाहे जो है अधबेसू रहे, लेकिन सास सास हुआ ना। गोर लागिए, गोर लागिए। हम गोर लागबै नहीं, हम तो बड़का बड़की आई करबै। हाँ हाँ, अहाँ के जे करे के से कह दियौ, बुझलियै कि नहीं? अहाँ तऽ कुछ नहीं उखड़े वाला है, कुछ नहीं। त ठीक छै, देखैत रहियौ। काज पर से हम एलो, अचानक बैग हमरा हाथ में धरा देली कि चलू चलू चलू। आखिर बात की है, कतऽ जे लऽ जा रहल छी हमरा? कथी कहू ये, हमर बाबू तऽ नाक कान कटा देलकै। नाक कान कटा देलक? हाँ। की भेल अहाँ के बाबू के जे? की कहू, हमर बाबू बियाह कऽ लेलकै हन। अरे तोरी बे, तोहर बाबू बियाह कऽ लेलकौ? हाँ। आ जाय उम्र में? हाँ ये, अहाँ के हम झूठ कहम? बुझही, ई जुआनका के बियाह नहि भऽ रहल है। आँय, जुआन जहान के बियाह नहि होइ है आइ काल्हि के जमाना में, आ बुढ़बा बुढ़ारी में घिउढारी कऽ लेलकौ। अब कथी करबै, कहीं बियाह करे के मन होते वैसा कऽ लेले होते तखन का। चलिए हम समझा बुझा देबै यहाँ। बाप रे बा, ये हम समझा बुझा देबो कि ओकरा बांस कऽ देबो गाँड़ में। आँय, तोरा पता हो कि हम वार्ड नंबर छी, हमरा मुखिया तर उठल बैठल रहे है, ओहिके बाद जिला पार्षद तर, मुख्य पार्षद पर, उ सब पर हमरा उठल बैठल रहे है। ई बात तऽ हम जानै छियै। आ तब जाके तू जे है, बाप रे, हमरा तऽ कुछ समझ तो ओतऽ हमरा कथी ला लऽ जा छै, कथी ला लऽ जा छोड़ू था। चलू ना कनका समझाबै बुझाबै बाबू के, कहीं अहाँ के बात मान लेबै। की कहते लोग सब कि मंगला के ससुर जे है बुढ़ारी में घिढारी कऽ लेलकै, बियाह कऽ लेलकै। आँय, हम कतौ गांव समाज में मुँह देखाबे के लायक छी? ई बात तू हमरा पहिले कहिता घर पर तऽ हम नहीं जैतियौ तोरा साथे। अब अहाँ के हम कहि देती हमरा बाबू बियाह कऽ लेलकै तऽ अहाँ जैतियै? अहाँ तऽ कहतियै हम नहीं जैबे। ला शरम वाला बात तऽ हइये है का। चल चल, आ तोरा बाप के हम देखाबै छियौ। नहीं हम बांस कऽ देली तऽ हमरो नाम मंगला नहीं। सुनिए ना तोरी बहनी, देखा ना बहुत प्यार जाइत रहल है। क्या है कि बहुत थक गई हूँ मैं। हां, जाइत ए जाइत देथिन करुआ तेल आ लहसुन पका के अब बढ़िया से अत्तर से गत्तर तक मालिश कऽ देथिन, कऽ देथिन। त कथी ला छाती फटैया यहाँ के? कथी ला छाती फटैया? आय हे, हमरा छाती फटैया? आइ देखा दै छै इनका। सबे सकाल यहाँ के साउस मरि गेल, तहिया से हम बहु बिनु बिलल्ला भऽ गेली। आय कहियो पूछो एलियै कि बाबू की दिक्कत होया हिनका? उमर भेलै आब चचरी पर जाय के, आ एहि उमर में कचरी खाय के मन जे करैया एकरा दबाइए ना। 10 गोरा के बैठार कऽ के पंचायती हिनका पर बैठा। हां, सही बात कहि रहल छी चारू भाई, एकदम सही बात कहि रहल छी। कहलियै ने सही चारू भाई। नमस्कार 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 साल भाई नमस्कार। की कहै छी ई बुढ़वा त बुझियो ना कान कटा देलक ना कान कटा देलक। मुखिया तर सरपंच तर समिति तर हमर उठन बैठन होइ छल, हम वार्ड नंबर छी आ तकरा देखियो घिना देलक। के बजलक अहाँ? अरे हमरा के बजा, हमरा के बजा? ऐसन करम करबो हो त के नहीं जानते के नहीं आते हो? ए छोरी लब लब नहीं बात, लब नहीं बात। तोरा कोठो लाज शरम नहीं भेला जे जर ज्वाल बेटी नाती नातनी वाला छा? का बात में नहीं जा बिना बजले के बजाता गाय त्या दुआरे आप बिना बजले बूढ़ भ गेलै सठिया गेली हन। हैं बुढ़ारी में ई सब शोभा नहीं दै है, बुझलिए ना? कहियो कहियो तखन से हम कहै छियै त हमरा की कहै अहाँ सब हमरा घर उजाड़े ला आइलो। घर उजाड़े सारू भाई देखियो ई सब उम्र में नहीं निक लगै है, बुझलिए ना? उम्र है 55 के, दिल है बचपन के। चचरी पर से हम बात करब, चचरी पर जाय के उम्र में कचरी खाय के मन करे। हम मटर पनीर खाएब, आलू चॉप खाएब, सारू बजरी खाएब। सुपारी नहीं आएगो जेबी में सौसका दियो तो फोड़ के देखते। हां हां फोड़ लेतै सुपारी दियो तो दियो। हां हां सुपारी हमरा दांत से फोड़ पार लगतै। देखियो दांत सड़ल है देखियो। हे हे निकल गेलै निकल गेलै निकल गेलै सब। अच्छा ठीक है सुपारी नहीं खाए त मकई के रोटी खा लेबै ना मरुआ के। यो कुछो हो रहा है हम खा लेबै, हम अपना हिसाब से ना खेलियन बाऊ। एना नहीं होय है। अच्छा मकई के रोटी सुपारी के ले फोड़ सकै छी सरवान जी। के रोटी ठीक कहै छी, हम जाइ छै मरुआ के रोटी पकावेला, बाबू खा लेतै तब बुझबी हम। त मकई के रोटी पानी में भिजा के ओकरा लरम क क आ ओकरा गुड़ के खेबै। कपलाई निकल गेलै, कपलाई निकल गेलै। पानी में धक गुड़ के खेबै। हां आई जोर जवान के देलिए ल उठा के ई बियाह करे ला। अब ये दोनों कौन है? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा यहाँ क्या चल रहा है। क्या कहती है आप? रे यो मेरा दमादे हुआ है बुझी। हाँ एगो बड़का हुआ एगो छोटका हुआ। ई है गलफुलिया हमार बेटी। तो इसको तो मेरा छूना चाहिए, ये आके उल्टा रौब दिखा रही है। हां तोरा पर छौ बाप बाप। आयो साल नहीं लगो छ त ई बुढ़वा के बुढ़ारी में की कहै छी प्रतिष्ठा एकदम खराब भ गेलै, एकदम खराब भ गेलै प्रतिष्ठा। हां केहनो हम त मैं होरला आउ न कहू न की कहै ऐसन माय कम चुली में झरका देबै। हां कहू कहलौ की जानबे करै छियै कि हमर बहुत सबेर सकाल चित्रा के झटक में टिंगाबी दर फुलबारिया चलि गेलै। ओहि दिन से देखते छियै हम ओकर नाम से जियै छियै लेकिन बियाह नहि केलियै अखन तक। किया? एहि दुआरे कि पत्नी बर्ता मर्द छियै ने। पत्नी बर्ता मर्द। लेकिन की कहै छी अब ससुर जब बुढ़ारी में एहन किरदानी कऽ लेलकै तऽ हम नहि कऽ सकै छियै। किया नहि कऽ सकै छियै? एकदम कऽ सकै छियै, कऽ सकै छियै। हां तऽ एना करू ना बुढ़ावा से छीन के हमरे वापस कऽ दिया ना। अहाँ के वापस कऽ दू? हाँ मतलब हमरा के जोड़ी लगा दिया ना। तऽ कऽ देब तऽ हमरा कथी देबै? ए सारू हाँ जे कहबै से हेतै। जे कहबै से ने 2 किलो खस्सी के मीट लागत। अच्छा एकटा क्वाट लागत खम्हा। एगो की 2 गो लाइन के राखल देब। सच में? अच्छा ठीक है हम जोगाड़ लगा अहाँ के हाथ मैं के गोर लाग, मैं के गोर लागबै। ऐसन माय के चुली में झरका दे। हम भी नहीं चाहते कि ऐसे बच्चे सब पैर छुआ, ठीक है ना? एक मिनट चुल्ही में चुल्ही में झरका दे तू। क्या है? कहलौ कि ई बुढ़वा से कैला बियाह केली, बुढ़वा में की राखल है? हैं ई पाकल आम भेलै आई है काल्हि ने गाछ में से कहियो गिर सके। ओनाहितो आँखि से सुझाय नहि रतौनी धेने है धक्का लागि जाय कतौ। ओनाहितो ओकरा पर अहाँ मन अहाँ के मन खुशो नहि रहैत होत, संतुष्टियो नहि मिलैत होत की एको राति। हां एको राति नहि। अब बुझियो जुआयल खीरा जे खेबै ओहिमे बिये फुट फुट करब। पुछियो ई की फुसर फैया कर रहल है? की फुसर फैया आइ बुझाया हमर पत्ता कटे वाला है की? आइ आइ बुझलिए एहि दुआरे कहै छी कि बुढ़वा के छोड़ दिया आ छोड़ के जे है ए ओ ने आबै आयल है कथी पुत्र फैया चले? अरे कहै छै कि जे मतलब बरनी कहे कन्या सासू मां बरनी कहे आ पाउन अपने से देख के केलिए हन, अपने से देख के। हां पारी गेल रहे खरीदे सोनपुर मेला त नारी खरीद के ल लिए, लेकिन पारी के दांत नहीं पूरा भेल रहे। हां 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 यह नारी हमरा जे देखाई देला कोई मेला में आ तें दुआरे एकरा हम खरीद के ल लिए 40,000 रुपया में। बुझलिए? जल्दी करू जल्दी करू। आप जो बोल रहे बात तो सही है। हाँ वैसे भी मुझे इस बुढ़े के साथ नहीं रहना है। तब तेरा कुछ अच्छा रहबै हैं रहबै। हां त चलू ना दू देर कोन बात के। हां देर कोन बात के चल ओकरा जवाब ओकरा कहि दियो। चल हां ओकरा कहि दियो कहि दियो। की हमरा नमान सब से बतियाय छलियै हमरा बारे में? हां कहै छलै अहाँ बड़ सुंदर छी। हमरा बारे में त दसरा बड़ सुंदर है। हां दसरा है। बात ये है कि अब मेरे को आपके साथ नहीं रहना है। हाँ क्या कहे? क्योंकि मुझे आपके साथ नहीं रहना है, मेरे को जला हुआ बैगन के साथ रहने का शौक नहीं है। एकदम एकदम सही, एकदम सही बात। एकदम हाँ, सही ये बात जवाब। तो सही अरे बात है। नहीं रहबै त हम छी ना, चलू ना। अरे क्या करेंगे इनके साथ रह के, तो संतुष्टि नहीं है कोई चीज का। हाँ। मैं जो है पूरा माइलेज दूंगी, पूरा माइलेज दूंगी। हाँ वो तो अभी देख ही लिया था। मुझे छोड़िए मुझे- हाथ, हाथ छोड़िए मेरा। अरे या भाई उम्र में केतबो ई अंडा खेते त तौ नहीं फेंकते यार। हाँ। वो बात सही है। तौ में नहीं यार। हम सेटअप आप मेरा दामाद नहीं है, दुश्मन है, दुश्मन है आप। पाँच। अरे कौन ससुर? आखिरी 2 गिलास हमको और क्या होता है वो ये बुढ़े मेरा अरे हाथ नहीं। छोड़। सारू सारू राइट के यहाँ के खस्सी के मांस एगो खम्मा राखल रह। एकदम अहाँ जाओ। या, हम चले छी हाँ, हाँ, ले बुढ़े मेरा हाथ छोड़। अरे चलू ना। बुढ़ारी के सहारा छूट के हो जाए। हे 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 या नमहनमा चल अपना सब की मुंह तो कहै छै, चल अपनो। चल चल चलो चलो जे जाति अथी चलै छै, चल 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 चल। भोगा छी जाइ छियै। ससुर जी जाइ अहाँ के नहीं नीक हो, अहाँ के हेजा धऽ ले, ठुनकी धऽ ले, बीबी बाहर ले, बेलज्जा सब आइ बुझक त एकरा सबके के बजलकै जे बिना कहले अंगना में धड़क धड़क पहुंच गेलकै आ नवकी बहू के छीन के लऽ गेल। बुझियौ अपना सुख के खातिर ले रही के नवकी बहू के जो के लऽ के उगब के लऽ के डूबब आ से देखियौ त शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलकै। आइ।